सार के आई बुझाया बहिन चो कड़की लागल है बेटी चोत, जेब में एकोटा रुपैयो नहीं है, शिखर खाए के मन करे है, की करू की करू। देखै छियै जाकऽ बहिन चो गाँव में सरस्वती पूजा के नाम पर चूना लगबऽ पड़त बुझाइए, कहबै चंदा दियौ चंदा दियौ, पूजा छै पूजा छै। चलू एही घरबैया में देखै छी कहीं शिखर विखर के जोगाड़ लागि जाए चंदा के नाम पर। चलू देखियौ कोई छियौ नमस्कार नमस्कार। हाँ हाँ निके रह निके रह। भाई जी सरस्वती पूजा के हम सब चंदा लै छियै। कथी के? सरस्वती पूजा के। कनी जोर से कहियो नहीं सुनै छियै। सरस्वती पूजा के यौ बुढ़वा के छी। अच्छा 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 बुझलियै बुझलियै। आज कहेंगे एते चिल्ला के कहै छी बुढ़वक लगैया जेना बुझाइ। हमरा तऽ बुझाइ पाँव हाथ में चपलो नहि है, शराबी उराबी तऽ नहि छियै। है अहाँके हम कोन एंगल से शराबी लगै छी? हमरा तऽ बुझाइ छी, देखियौ तऽ पेंट एगो ऊपर है एगो नीचा। वो हमर स्टाइल छै यार। नहीं नहीं हमरा बुझाइ छी शराबी छी। चंदा के पैसा दियौ। चंदा नहीं नहीं पैसा वैसा नहीं देब, शराबी के हम पैसा थोड़ी दै छियै। ज्यादा पैसा नहीं चंदा के नहीं मांगै छियै, हजारो रुपया के चंदा लै छियै। 1000 रुपया? हां 1000 रुपया। लॉकडाउन में तो 100 रुपया कमाए मुश्किल है, 1000 रुपया मांगे कुछ भगवान के नाम पर लिया जे अहाँ के से हम अहाँ के दै छी, बाद में ले जाब। ई भगवान के नाम पर अहाँ दै छियै कि भीख दै छियै? आब जे अहाँ समझियौ वएह अहाँ के मिलत। कहीं के अहाँ के जुड़ल है अभी बहुते घर है ना, देखियो मंगियो ना एकटा घर में भ जात की। भगवान अहाँ के कहियो निको नहीं करत जाओ। चलो देलकै भगवान के नाम पर 3 रुपया देलकै। हमरो सब भिखारी हमरा लगे इएह छै, पता नहीं कोन भिखारी सब पल्ला पड़ि गेल हमरा। चलू दोसर घर में देखै छियै जोगाड़ पानी भऽ जाए। आइ दारुओ पीबऽ के हमरा मन करैया लेकिन एकोटा रुपया जेब में नहीं है। चलू देखै छियै घरबैया में कोइ छी यौ? यौ मालिक। हाँ नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहनो है सरस्वती पूजा के हम सब चंदा उसले छियै बुझलियै? सरस्वती पूजा के? हाँ सरस्वती पूजा के नाम पर कुछ भगवान के दान पुण्य करू बुझलियै? सरस्वती पूजा आबै वाला छै ने, तो सरस्वती पूजा के हम सब चंदा मंगै छियै, तो चंदा दियौ भगवान के नाम पर कुछ दान पुण्य करू। चंदा मंगै छियै? हाँ हाँ चंदा मंगै छियै। सकल से तो लगै नहि है यौ, शराबी लगै छी, मुँहो महकै है। महाराज महाराज अहाँ शकल पर ध्यान देबै कि अहाँ भगवान के नाम पर देबै? जे देबऽ के से दिअ ना, हमरा शकल से अहाँके की करऽ के है? अहाँ भगवान के नाम पर जे जुड़े है से दियौ। हम शुभ शुभ के आगा टोल में जाके कतौ देखू कतौ मांगू चंदा। दिअ जे जुड़े है से दिअ। नाम पर देखै छी भगवान के तोरी भला के शकल पर ध्यान दिअ हमरा। लिअ ई चंदा छै? हाँ चंदा छै, की करबै गरीब दुखिया के घर छै ने यौ। चलू ठीक छै, भगवान अहाँके नीक करे। चलू आगा घर में देखै छियै हमरा लगे है ओहो आदमी सब भिखारी, ज्यादा इहे भिखारी है पता नहीं जो टोल में सब भिखारिये लागि रहल है हमरा पता नहीं। तो कोइ छी घर भैया? हाँ यौ की भेल? कहनो है सरस्वती पूजा के हम सब चंदा लै छियै बुझलियै? अच्छा सरस्वती पूजा के चंदा देबै? नहीं यौ नहीं छै हमरा पास, कहाँ से देब अहाँके? देखियौ ना नहीं किछु तऽ अन्न हैत ने। अपने नहीं छै हमरा पास, अहाँके कतऽ से देब यौ? जोगाड़ करियौ ने। देखै छियै ओहि घरबैया सबसँ मंगलियै तऽ 2 रुपया देलकै, ओहि घरबैया से मंगलियै तऽ 1 रुपया देलकै, सब टोल में भिखारिये लगैया। हम अपने गरीब छी, दऽ दू ना अहाँ हमरे। हे भगवान दियौ ने, जे देबै से अन्ने पानि दऽ दियौ ने। सरस्वती पूजा के नाम पर सब चलै छै, अन्ने पानि दऽ दियौ कुछ दऽ दियौ। देखै छी जेब में होते पड़लै 1-2 रुपया दऽ देब अहाँके। देखियौ देखियौ भगवान के नाम पर जा देबै सएह छै। देखियौ 1 रुपया मिलल यौ, 1 रुपया लेबै? हे महाराज 1 रुपया कहीं भी अथी भी हम भीख मंगै छी अहाँ से। की कहू हमरा जेब में 1 रुपया तऽ कहाँ से देब अहाँके? चलू लाओ 1 रुपया लाओ एहि सब। चलू अहाँ करबै की से? सरस्वती पूजा के हम सब चंदा लै छी। अहाँ बहिर छी की? हमरा विश्वास नहीं अहाँ सरस्वती पूजा के लिए मांगै छी। अहाँके अपने सकल है बोको जकाँ, हमरा विश्वास नहीं करै छी। नहीं विश्वास करै छी पूजा अहाँ कुछ और के लिए छी। अहाँ नहीं लाओ कुछ और के लेल भगवान के नाम पर लै छी। भगवान के नाम पर लै छी? अपने बेकार वाला बात करै छी। चलो ठीक है, अहाँ भगवान के नाम पर मांगै छी तऽ अहाँके दियै छी, लेकिन शराब उराब नहीं पियब। नहीं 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 सीता तो बंद छै बिहार में। नहीं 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 पता लगे कि हम नेपाल में पूछ सकै छी अहाँके। नहीं नहीं दारू शराब हम नहीं पीबै छी बौआ, दारू शराब हम नहीं पीबै छी। लाओ लाओ जे जुड़े से दऽ दियौ। लाओ हम देखो आगा जाओ आगा जाओ। अहाँके 1 रुपया दियै छी, ओहिसे काम चला लेब। चलू बहुत सुंदर छै। साला सब टोल में भिखारिये छै, कोई 1 रुपया दै छै कोई 2 रुपया दै छै। बहन चोद अखन तक एकोटा क्वार्टरो के दाम नहीं भेल। हम बहन चोद शिखरो खाए के मोन है जो क्वार्टर भेटत। चलू देखै छियै अगला दरवाजा में कतौ भेट जाए तऽ चलू जोगाड़ पानी भऽ जाए तऽ भऽ जाए। चलू ई तऽ आबि रहल है, कोई 1 रुपया दै छै कोई 2 रुपया दै छै। देखै छियै कतेक भेलै। चलू मिला जुला के एगो सोफिया के दाम तऽ भए जेतै। देखै छै एगो सोफिया के तऽ जोगाड़ भए जेतै। कतौ देखै छै हमर कतौ भेटै जोगाड़ तऽ भए गेल छै सोफिया के। एहिठमा जगहो बढ़िआँ छै, एहिठमा साफ छै, कोइ देखै छै अबै तऽ नहि छै ने, कोइ छै तऽ नहि ने। चलू एहिठमा बैस कऽ चोरा कऽ मारि लै छै एगो सोफिया, कोइ देखै तऽ नहि। देखै छी चलू बैसै छी, तोड़ि कऽ मारि लै छी, तोड़ि कऽ चलू देखै छी। आब मजा आबि गेलो, आब रंगदारी से चंदा उसलबो। हाँ आब लगै हो। अबै छी कनि घूम फिर के देखै छी गाँव घर के माहौल की है। के हो विकास जी, कहाँ छी विकास जी? के हो विकास जी, कहाँ छी? हाँ चलू कनि घूमे फिरा, घूमे चलब। हाँ हाँ चलू आइ घूम फिर के अबै छी। चलू ठीक छै, चलू चलू। एगो पार्टनर और है के ओकरो लऽ लै छियै। हाँ ओहो पार्टनर के लऽ लिअ। हाँ लिअ, चलू ओकरे लऽ लै छी। गहन जी, ए गहन जी। हाँ की भेल? चलू चलू कनि घूम फिर के अबै छी। कतऽ जेबै? चौक चौराहा पर। हाँ चलू कनि चौक चौराहा पे घूम के अबै छी। चल अबै छी घूम फिर के। चलू चलू, बैठले तऽ रहै छी घरे। हाँ हाँ की करबै घरे बैठ फिर के की होइ है। पार्टनर के हो गो बुझाइ है के अब चंदा लिया के सएह बुझाइ है। हाँ यो हमरो घर आयल छलैया। चल तऽ कनि देखिए। चलू तखन हाथ में कथी बुझाइ है? चलू ने देखै छी लग में जाके। चलू तऽ। हाँ कथी करै छै रे? हाँ कथी करै छहो? ये बुझाइ पार्टनर गो। हाँ अरे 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 मलाई हो रे, ई पी ले लड़का उठा के मार। मार उठा के एकरा। अरे तू हमरा घरे चंदा ला मांगे आयल छला तू। दारू ले हो देखी। ए सोफिया छोड़ो ना। ए चंदा मांगे आयल छली हमरा घरे बिसर गेल। ई तो हमरो घरे आयल छलो चंदा मांगे। हमरो घरे आयल छलो रे। हां चल का लोग के चलते पकड़। हमरा घरे आयल छला चंदा मांगा। हां का लोग के चल पकड़ का मार। चलो चलो मार मार एकरा घर में चंदा मांगेला। अहाँ हम चिन्हबो नहीं करै छी, चंदा कतऽ से ले लिअ? अभी ये तो मांग मांग के ले लिया तू। आदमी जाकर बात करे है। अभी तो चंदा मांग के लके गेलिए अहाँ। दोसर कोई आदमी, दोसर कोई आदमी अपना पैसा का हम खरीद लिया। आयो आगे 1 रुपया देले याद है कि नहीं? ए महाराज 1 रुपया अहाँ देलिए, झूठ बोल। आगे 1 रुपया देलिए अहाँ के, अहाँ भूल गेलिए की? ए महाराज जा दिया। हां कते भागे छै, कते भागे छै? ए भाई हां कते भागे छै? पीता हूं गम भुलाने के लिए। क्या? अच्छा अरे किससे चंदा ले आया? हां तू चंदा ले लिया। ई पार्टनर एना नहीं मानतो, ओकरा साइड में पकड़ के ल चल। ल चलो चल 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 ल के चल चल। सारा बहुत चल हुआ है। चल बांध के रख, बांध के रख एकरा। बांध बांध खुटा में बांध, बांध बांध खुटा में बांध। ला रस्सी फांसी बांध एकरा। बांध बांध। बहुत पी के ड्रामा करता है। बांध बांध चंदा मांग गलत करै छी अहाँ सब, गलत करै छी। ए बांध देबो आइ कथी? बांधो एकरा जोर से बांधो। के नाम पर दारू पिए छी। हां आबो आ बात कर। सुनो सुनो सुनो। हां बोलो बोलो। सुनो भाई जी। हां बोलो। हमरा एगो बीड़ी पिया दिया तो। बीड़ी पीवा? हम बीड़ी पिया दिया। अहाँ के जो पैसा देने चले चंदा वाला वो कहाँ है? कते देने चले चंदा? हाँ कते देने चलिए? महाराज बोतरा जगह मूल लगे 1 रुपया हमरा। अहाँ के देने चले से पहले दिखाओ ना, अहाँ के बीड़ी पिलावे छी। अहाँ के 1 रुपया से हमरा ए ए पी के जाना ड्रामा करबे रे। हैं आने तो बुझायो। हैं एगो बीड़ी पिया दे हमरा, एगो बीड़ी पिया। बीड़ी पिए छै पैसा की करी? वाला पैसा ला पियावे छी अहाँ के। पैसा हम वो वाला पैसा के पी गेलिए, चंदा के पैसा से पी गेलिए। अच्छा अहाँ के पता है कि चंदा के पैसा के दारू नहीं पियल जाय है का? त अहाँ के दारू पी लेलिए? भगवान के नाम पर अहाँ कलंक छी तब। ठीक छै, गलती भऽ गेल, माफ कऽ दे हमरा। माफी केना भऽ जेतै? अहाँ के तऽ भुगता पड़त अहाँ के। नहि हमरा माफ कऽ दे, गलती भऽ गेल, हम बहुत बड़का गलती कऽ लेली। हम नहि माफी मांगे, छोड़ दे, माफी मांगे, छोड़ की करबै? छोड़ माफ देबै कऽ दे। अब छोड़ देल जाय तऽ अब की करी? आब पी लेलकै तऽ आब नशेरी हबे करे तऽ पी लेलकै तऽ आब छोड़े दे। समझा दै छियै बढ़िया तरह। हाँ एना नहीं करते आगे से। आइ के बाद ध्यान राख के कि चंदा के पैसा नहीं पिया के। हाँ भगवान के नाम पर लोग उसले ही कहते भगवान के पूजा करी। अरे नहीं पियाबे, खोलू ना, हमार हाथ दर्द करे, खोलू ना। हाथ तो खुल जाए, जे पीने छे ओकर सजा तो भुगत ही पड़त। ठीक छै, गलती भऽ गेल हमर, खोल दिया। 16 तारीख के पूजा छै, अगर हम सब चंदा मांगा जेबै तो देते हमरा सबके? कहते अहूँ पी जाब शराब। बताउ तो एना करबै अहाँ? सही बात कहै छी। हाँ सही बात कहै छी। आइ के डेट में कोई मांगा आयत सरस्वती पूजा छै 16 तारीख के, तऽ अहाँ सब चंदा नहीं देबै। सही बात छै। कहबै कि पीबऽ ला मांगऽ खोल दे, छोड़ हटा, खोल दे, ई कर दे ज्यादा खोल दे एकरा। आइ के बाद फेर ई नजर एतौ तऽ फेर छोड़िहे नहीं। चल ही ने। हमरा गमछा दे दिया। ठीक है आब पार्टनर, हम जाओ जाइ छी, जाओ। जाइ छी।